सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, ये बंधन तो श्याम बहू का बंधन है, जन्मों का ये संगम है, ये बंधन तो श्याम बहू का बंधन है, जन्मों का संगम है। बुझलियै? बुझलहुँ, लेकिन चलाउ नहि यौ। अरे चलाउ की, अहाँके बाप तऽ केहन खटारा साइकिल दऽ देलक से नहि जाय, देखो तऽ घिचेबो नहि करै है कन हमरा बुते। कतेक बाप दाम रे के बाप। छै जानै छियै? बहुते महगा साइकिल। हाँ हाँ, जेना लागै हम बाप जिंदगी में देखने थोड़बे छियै साइकिल के, हैं से हमरा सिखबै छै कते दाम के है का। अहाँके चलबैये नहि आबैया। चलबै किया नहि एतै? आँय यौ आब देखे तऽ कते दूर यऽ अहाँके ई गाँव यौ? बस बस, ई पार करबै रोड आ सोझे पहुँच जेबै घरे पर। अरे बाप रे बाप, ये ठीक से बैसू ना। ठीक से तऽ बैठल छलहुँ। बाप रे बाप। अहाँके तऽ अपने जे छै तते कंजूस छी अहाँ, से एगो स्कॉर्पियो नहि लऽ के एलहुँ बियाह करै लए, ओहिना पैदल चलि एलहुँ आ तब हमरा चलू। बाबूजी से अहाँ साइकिल ठेले दाओ लेलहुँ। ठेले दाओ, ठेले दाओ ना। चलू, हमरा अपने पैर दुखाइया। हम बाप रे, ई बुझै छै जहन चढ़ान जगह है तऽ उतर के लोग ठेले है और नहि तऽ अहाँ जे छै से पीछा बैठू, हमे चलबै छी। आ हाँ। यौ। की? अहाँ पीछा बैठू, हमे चलबै छी। बता भऽ गेलु हन, घर पर पहुँच गेलियै। आँय? बस ई रोड पार कर लिया, घरे घुसबै डायरेक्ट। किया तऽ अहाँके नहि होइया। आ बैसू ने, समाज में देख ले तऽ कहते ई ककरा कहाँ के उठा के लऽ एलै, एक तऽ आ ऊपर से ई मौगी साइकिल चलाबिते एलै। आँय सब सब दिस आ खाली ठेलू ने, बैसल कथी लए छी? आँय? ठेलू, हाँ आरामे से ठेला। चलू जल्दी। बड़ सुंदर लागे है बाप रे। ए हे ए हे, देखली देखली। केना ने अहाँ सही में अहाँ अनढना छी। हैं अहाँके एको रत्ती अथी नहि है कन, पैदलो आबै छी तऽ लोक गिरे है कन। हैं केहन छी अहाँ? देखक तऽ जल्दी आउ। अहाँके गाँवके रोडो सब केहन यऽ जा। रोड केहन है कान, अपना चले के ढंग ना, रोड के ढंग दूसैया रोड के। अहाँके चलबैयो नहि आबैया ठीकसँ। हमर बाबू जे देखतै बाप रे बड खुश भऽ जेतै, जे बात है। हमरा तऽ टांगो टूटि गेल। चलू जल्दी। बाप रे बाबू, हो बाबू। ई भेल यौ जब अहाँके कहलू नहि बैसै लए एहि पर तऽ कहला बैस गेलियै। हैं हमे कहाँ बैठलहुँ यौ? हम तऽ अहाँ कहलियै ठेल दै लए जोरसँ। गे मौगी। तऽ सब मिठाइयो आर थोकचा थोकचा भऽ गेलै। हमर पैर दबायल है से नहि देख। आँय? आँय आ तू ओने देखै छ। रुकू। बाप रे बाबू हो, आ देख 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 देखी देख, साइकिल के हटेतै नहीं है झूठे के। कहाँ हम झिटका यौ? साइकिल तोर में दबायल है, साइकिल के उठाओ ना। आँय? उठाओ साइकिल। बाप रे, देखा देखा कन्ना निकालिए, ओइ पेड़ दबायल है कान। केना निकालबै यौ? केहन मौगी से बियाह कऽ लेलहुँ से नहि जाय, कबा हटि के जान भऽ गेल। एक नंबर के पचरी मौगी भऽ गेल। हम सोचलहुँ बियाह कऽ के बढ़िआँ संसार बसायब, अपन घर दुआरि बसायब, आ से नहि ई बसबै लए चाहैए, चाहे से के एनाहिए मारि दिए चापा चढ़ा के। ई अहाँ की आँय? कहि रहल छियै? कोई भी लड़की नया नया बियाह हेतै तऽ कहतै अपना घरवाला के जे छै से खत्म भऽ जाय, ई की बाजि रहल छियै? तू ही मेरी तू बहू है मैं तेरा हूँ, से तू हमरा छोड़ के जाना कहीं पे मेरी बहू। यौ घरवाला, हमर पहिला बियाह और पहिला सोहाग हमर अहाँ छी। फेर अहाँ बैस गेलियै। चलू बैसले ने। रहू। अहाँ ठेले ला कहै छियै तऽ गिरा दै छियै। आजा, बैसले रहू। आब कते दूर रहल हन अहाँके यौ? बाबू के घर मैं आ गया, बाबू के घर मैं तो आ गया, बाबू बाबू हो। ए ए ए ए, छोड़ा ए, रुक रुक। बाबू। रे। चुमाउन के जल्दी चंगेरा लावा ना चुमाउन करा ना। रे चुमान के की तैयारी करियो? तोरा कहलियो भिन सरे जे भैंसी बहा के लागा आ तू ई की कह के चलली रे? हे हे हंसैया। बियाह के लिए। बियाह कऽ लेली? ओ अरे बाप रे, पुरखा के तू पुछली ना, बियाह अपने मने कऽ लेली। हर बात में तोरा पुछिया। आँय? तू पुछबी नहीं, हम छी घर के गार्जियन त तू हमरा पुछबी नहीं रे। आँय? आइ नहीं पुछबो ना, आइ तो अपना मन से बियाह के लिए तै दुआरे। देखियो देखियो कुपातर के। आँय ई बाप के जब पुछबो ने केलकै आ कहाँ कतऽ से ई मौगी कोन मौगी से बियाह कऽ के लऽ एलै रे। तोरा नहीं पता है बाबू, भैंसी गेल छलियै पाल खिबै ला भैंसी के। हाँ। ओनिये बेच देलियै। भैंसी बेच देली? बाप रे बाप। अरे ये अरे उतरू ना, ये उतरू ना। अरे हाय साइकिल लगा, साइकिल लगा साइड में, साइकिल साइड में लगा। स्टैंड नहीं है बाबू। स्टैंड नहीं नहीं। पकड़ा पकड़ा। घर छी इन्ना पकड़। हाँ ये तोरा कन को विचार भेलो भैंसी की केला? नहीं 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 घर। हाय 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 ये नहीं आओ ना, पहले चुमाऊं। घर में कहाँ बाप के है घर? बाबू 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 बाहर निकलो। हाथ ने तू पकड़ा, हाथ ने पकड़ा तो पुतो। हाथ किए ने पकड़बा रे? हमरा घर में घुसी आल जाय छलौ। अरे अपन घर है तो अपने घर में नहीं घुसते। ए तोहर के फिर उसे आपै हम आई घर में किन ना ने घुसे दबाओ। बाबू यौ एने बहुत बड़का खुशखबरी है। कहलौं कि अहाँ खुशखबरी अहाँ अपना बाबूके सुनबैत रहू, लेकिन देखियौ तऽ हमरा सहेली सबके बियाह होइ छै तऽ जखनी द्वारा लगै छै कनिया तऽ परैछ कऽ घर लए जाइ छै, आ ई तऽ हमरा जे छै से कतेक अहाँके बाबूजी झरकारि कऽ भगा देलखिन डेन पर कऽ घीच। हाँ हम नहि रहम, लिअ हम जाइ छी। तोरा हम परछन कऽ कऽ घर में ढुका दियौ। बाबू है कन, बाबू बाजबे करते कनी मनी। देखियौ ना हम बाबू के कन्ना मना लै छै चुटकी बजा के। ए छोरा बाप के लऽ कऽ सीधा रिटर्न भऽ जाओ, जाय मुँहे छोरा तै मुँहे, लेकिन घर में हम नहीं रुहे देबौ। बाबू एगो बहुत बड़का खुशखबरी ह। कथी के खुशखबरी रे? कथी के खुशखबरी? एगो चुमा जाना। भैंसी बेच देलियै 40,000 में। सरबा वएह भैंसी बेच कऽ तू बियाह कऽ के एले हन? आँय? हाँ आब बुझलक तू। देखियौ देखियौ कुपत रहा के। आँय एकरा भैंसी बहावे खातिर भेजने रहियै आ से देखियौ भैंसी बेच कऽ आ ई कोन दिन मौगी से जे बियाह शादी कऽ के चलि आयल हन। आँय इएह ने कुपतल बेटा होइयै। ए छोरा भलमानसी के काम होतै एतऽ से लगन जो। किनो नहि। किनो नहि? ए तोरा की बुझाइ हम घर में घुसिया देबौ? बाबूए के घर में नहीं घुसबै, बाप के घर एने रहते हम चल जेबै दोसर अंगना। आँय कोई संबंध नहीं हो, जब बाप के बाते नहीं कर ली तो तोरा हमार रिश्ता खत्म। ये आई आई देखी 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 करो ये करो साइकिल। साइकिल के हाथ चिकन लागल छलै। ई चाहे है कि हमरा बाप के देलहा साइकिल में रौद नहीं लागे, ते दुआरे घर में घुसी आबै छै। आई साइकिल लगा उधर का। आइया बाबू आदमी के तो रहे नहीं देबै, साइकिल कतऽ से घुसी आबै छी। ए ठगा मोटी चोरी उधर हटा भागो ना। बाबू ओहिमे लड्डू है कौन? लड्डू रहे चाहे मुंगबा रहे चाहे खाजा रहे, बुझलियै कि नहीं? बाबू हमरा कोनो सुख नहीं है। सुनाक ना हटा। सुनाक ना ई कोट केहन लागे? कोट लगै है हैं सनमा भैंसी बेच कऽ कोट कमीज खरीद कऽ आ तू कोन दूर मौगी से बियाह कऽ के चलि जा रे। बाबू तू हमर खुशी नहीं देखे चाहे छ। लबा लबा रस्सी हम अखन ते हम अते सामने सामने हम पतरी लगा ले। आँय मर जाब हम नहीं रहब तोरा घर। हाँ तो सर के कुपा तर बेटा से हम जाए बेटा रहब। जा हाँ जा तू की चाहे छ मर जाब। एतऽ नहीं मरे देबौ, एतऽ यदि मर जेबी तऽ हमरा पुलिस दरोगा धऽ लेतै। जा पोखरी में जाकर डूबि कऽ मर ना। आब तऽ मरबो नहि करबा रहबा आते। कथी के जबरदस्ती दुनू अपना दू गोटा छै, बाबूजी तऽ अकेले छथिन, जबरदस्ती घर में चलू। आउ ना लाश पर जे लाश के सामना कऽ कऽ तब तोरा जे गुजरे पड़तौ। आँय ई मजाल रे, ई बाप के रहे तऽ तू जे अपना मन से शादी कऽ लेली, हरगिज नहि घुसे देबौ। चलू हाँ रुका ना। ए हे हे। बाबू, उल्लू लू लू लू। बाबू। ओ बात छोड़, जे पहिले प्यार मोहब्बत होइ छलै दुनू ना। बाप बेटा में, से अखनी नहीं होतौ। बाप। रिश्ता खत्म, बुझला कि नहीं? हरगिज नहीं घुसे देबो हम घर में। तऽ जेबै। हाय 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 हाय, चला हाय हाय हाय, चला हाय हाय, हे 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 हे, निकाल रे ए छाड़ा। नहीं, तू जा आब घर से बाहर। रे, निकाल रे। जा जा जा। अरे बाप, देखियो देखियो देखियो, केवाड़ी लगा लेलकै। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, केहन केहन बेटा कुपातर सब होइ है। आय, हम भेजलियै जे भैंसी बहाबै लए जो, आ से देखियौ ओकरा बेच कऽ आ बियाह कऽ कऽ लऽ एलै आ जबरदस्ती देखियौ बहूके घुसिया लेलकै घरमे आ हमरा बहरा ठेल देलकै। आँय, एहन होइके चाही? आँय, आँय कहियौ, एहन बेटा सब ठीक नहीं है, एहन बेटा सब ठीक नहीं है। बुझलहुँ, जेहन हमर बेटा कुपातर भेलै, अहाँ सबके बेटा नहि हुए। हमेशा ध्यान दिअ, नीक जे हइ ओकरा जे हइ बना कऽ राखू, नहि तऽ एहिना बदमाश भऽ जायत जेना हमर बेटा भऽ गेल।